करी है किसनी सैया दूर से निहारब हम आ धूल माटी देहिया के आचरा से झरब हम। कनिया। हाँ, की भेलन? ये कनिया। अरे कथी कहै छथिन? ये हमरा साथ उल्टा साथ चले ये। हे भगवान, तऽ ओहिमे हम की कर सकै छियै? एने आउ ना। ओ देखो जे कैसे जोर हालत खराब भ गेल हमर। कथी कहै छथिन? हमरा कथी कहै छथिन? आँय, कथी भेलन? देखे छियै उल्टा साथ। कनिया आब नहीं बचे। बुझाइया हमर बुढ़वा नहीं बचतै। हे भगवान, ई ड्रामा तऽ आइ 5 साल से हम देख रहल छियै कि बुढ़बा के उल्टा सास चले, उल्टा सास चले, अब नहीं बचतै, अब नहीं बचतै, लेकिन गुबुर गुबुर खाए आ घुस घुस जाके बाड़ी में हो गए घिनाबै ये ये हमर स्याय कहे कि कहावत में नहीं है, पागलो है, सनकलो है, बताओ है तो स्याय हमर ओना नहीं बाजू। सम्हार के रखथुन न स्याय, तऽ हम कहाँ कुछो कहै छियनि माँ, लेकिन अजीब हाल छन। भरि दिन बैठल नीक लागै छन? रोगी के साथ रोगिया बनि जाइ छथिन, इहो हमरो रोगिया बना दै छथिन। आ एकटा के पीछे दुनू गोटे लागल छी। धन हमर स्याह जते कमा कमा के भेजे है बाहर परदेश से, सबटा ई बुढ़वा में लगे है दवाई दिरोय में। आय कहथुन तऽ। जब तक सांस चलते तब तक तो इलाज कराबे पड़ते, की करिए, छोड़ दिए हम नहीं। अरे हमर कह के मतलब से नहीं छन। अरे घरवाली के हैं, इंश्योरेंस वाले हुए हम। ओ इंश्योरेंस। भूल जाते हैं क्या? अरे नहीं सर। कि याद नहीं रहता है? एहन नहीं बात छै, बुझो इंश्योरेंस वाला काई आबे के छलै हन। हम बैसू सर, बैसू सर। यो बड़ जल्दी जल्दी अहाँ चलि आबै छियै। अरे महीना लगते समय देर लगता है, महीना तो तुरंत लग जाता है। यानी कि महीना लगा के अबै छियै? देखिए हर महीना आपको जमा करना है, आप भूल जाते हैं। 1560 रुपया लाइए, चल चल चलिए जल्दी निकालिए। बड़ जल्दी महीना लग जाए है। और झूनालाल जी ठीक है ना? हाँ, ठीक है सर। यो 2 दिन के बाद देबै पैसा तो नहीं होता है? पैसा लाइए दे, फाइन लग जाएगा फिर बाद में, फिर कहिएगा जो पैसा कैसे ज्यादा ले रहे हैं। बुढ़िया बुढ़िया के सब पैसा जाए बुढ़बा के दवाई में, कहाँ से पैसा दिए ना हम 1560 रुपया? आँय, कहाँ से दिए? कहली कि 500 रुपया हम रखले छियै चोरा छिपा के। हाँ। लेबै तऽ लऽ लिअ। हाँ, 500 रुपया हमरा नून तेल ला है। लऽ लिअ। बुढ़बा के कथु न बिरजा बिरजा पैसा की केलकै, की केलकै? पैसा है। 475 रुपया ये। दऽ दियौ ना, की लाबो करबै? लाबो तू। दऽ दियौ, अखन कनिया के काज है पैसा के। लाइए लाइए। और झूनालाल जी तबीयत खराब है क्या? यौ सर, उल्टा साँच चले। पूरा कुहरे है, पूरा कुहरे है के देख, पता नहीं कहिया की भेलै नहीं भेलै, तहिया से आइ ठीक तक। करे, दवाई कराइए, दवाई कराइए इनको, दवाई दवाई कराइए। करब तऽ करब तऽ मरि गेल छी, तऽ मरि गेल छी। दवाई करब तऽ करब तऽ कहूँ लोक के देह में पैसा लागल हन, लेकिन कहाँ सर, आपके घर वाले नहीं है क्या? पिछला महीना तो वही दिए थे पैसा। हाँ, पिछले महीने में चलि गेलखिन ना, पैसा अहाँके देलकै के 2-3 दिन बाद चलि गेलखिन बाहर। घर पर बैठला से की होतै? केना घर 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 चलतै? आँय, केना दिन दुनिया कटतै? लिअ सर, 1500 रुपया, 60 रुपया नहीं है। फिर वही बात, हर महीना कम देते हैं। 60 रुपया नहीं है। देखिए आपके बगल में कल आएंगे, 60 रुपया दे दीजिएगा। अच्छा ठीक है, लेकिन एगो बात, हमरा ना ई इंश्योरेंस बंद करवावे का, ऐसा ना कुछ फायदा है ना कुछ, झूठो के महीना साइन महीना कर 1500 दीजिए, रुपया यहाँ दै साइन कर छियै। दीजिए, यहाँ साइन कर दीजिए। ए बाबा। कथी ना साइन ए, करिए, मोरल में ककरा? ना ना, साइन करिए आप, ठीक है यौ अभी सर। ठीक है, यहाँ पे हमारे घर घर दीजिए कागज। यौ। कागज घर आइए। हमर बात सुनियो ना। हाँ हाँ, बोलिए। हम कहलहुँ कि झूठो के 1500-1500 रुपया अहाँ आबै छै, हम हर महीना लऽ कऽ चलि जाइ छी, आ ऐसा ना कुछ फायदा है ना कुछ होना ना कुछ जोना। फायदा नहीं है। हम एकरा बंद कराबऽ चाहै छी। तब इंश्योरेंस के बारे में आपको नॉलेज नहीं है क्या? कथी नॉलेज रहतै? देखिए जीवन बीमा जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी, ठीक है। जीवन बीमा हर आदमी को इंश्योरेंस होना चाहिए। कुछ गाड़ी फायदा घोड़ा है नहीं है ने? फायदा कैसे नहीं है? अरे अभी पता है, अगर भाभी भविष्य में अगर कभी खुदा ना खास्ता अगर कुछ हो गया इनको तो 25 लाख रुपया मिलेगा आपको। शायद पता नहीं है, ये जो पैसा भर रहे हैं इसे। 25 लाख? हाँ, 25 लाख। मतलब खुदा ने खास्ता ये कुछ 25 लाख का इंश्योरेंस है ना। कुछ हो गया मतलब, अहाँके कह के जैसे मतलब जैसे देखिए, जैसे कि कोई बीमारी से ही अगर ये डेथ हो जाता है इनका, जैसे जाते हैं बाजार हाट। हाँ। कुछ एक्सीडेंटल होता है, बहुत सारा तरह है मरने का। कोई देखिए अब कौन देखा है कब, अब ऐसा हो ना, हम ये नहीं करें कि ऐसा हो। हाँ। लेकिन खुदा न खास्ता अगर कुछ हो जाए, मान लीजिए कि कल ही जाके अगर डेथ हो गया इनका, अब परसों ही आपको समझ ले 25 लाख मिल जाएगा। हाँ, लेकिन ऐसा हो नहीं, भगवान करे ऐसा हो नहीं। फिर अगले महीने आएंगे, पैसा तैयार रखिएगा। ठीक ठीक है है सर, बहुत बहुत काम के बात बता देलहुँ, हमरा नहीं छल पता एहि के बारे में। 60 को रुपया बाकी है, देखिए। और एकदम दे देंगे पैसा ना तो। महीने महीने भरते रहिए। हाँ। एकदम कंप्लीट कहियो रहेगा। नागा केलहुँ हन नहीं, कहियो? नहीं तो इंश्योरेंस गड़बड़ा जाएगा। अच्छा ठीक छै। छै सर। महीना में कभी भी गड़बड़ कीजिएगा बिगड़ जाएगा फिर। अच्छा ठीक छै, अहाँ जाओ, अहाँ जाओ। ठीक। दिया खुदा न खास्ता ऐसा हो ना होते तो नहीं, लेकिन पक्का हम कह देबै, कह देबै। हम आइ बड़ी काम के बात हमरा पता लागल हन। कोन एगो काम काज के बात? करत ना। कोन काज? हम तऽ कहै छी कि हे हल्ला नहि करथिन, बुढ़वा के मारि दौथ। है कनिया, ई की बात बाजि रहल छी? आय रुकू रुकू रुकू। बुढ़िया उठ पहिले, उठ। कथी के गुदुर गुदुर करै छी? आ बाबूजी हिनका दबाई अहाँ के के नहि नहि कुछो कुछो। कहै छी। अरे हमर कह के मतलब ई बुढ़वा जब मर जेते अगर आई तो कैले अपना सबके 25 लाख रुपया मिलता है। है हमरा ऐसन काज नहीं करवा के छै। अरे हे भगवान, जिंदे ई बुढ़वा जिंदे है त कोन काज के है? कोनो काज काज के है ने ना। नीपो जोकर ने पोता जोकर। आ ये हमर सोहाग जिंदा है, ओकरे नाम के चूड़ी पहने छी, ओकरे नाम के सिंदूर करे छी, ओकरे नाम के टिकली साटे छी। सिंदूर करे छी, सिंगार करे छी, कोन फायदा, कोन फायदा? ई सुते छथिन हमरा ला बुढ़वा सुते बथानी पर। हां नाम के सिया छन। हाँ अगर ही 25 लाख रुपया मिलते ना तो देखे छथिन घर डगमगायल छी, घर बना लेबै आ हिनका सिया सन के सिया करवा देबन। ना हे my ने मान जाथुन ना, my ने हे my ने मान जाथुन ना, मान जाथुन आये, ना, 25 लाख अपन मिलते सिया के हम अपने मार दिया। अरे ई ने मारथुन, कहाँ कहै छै हिनके हम मारि देबै, खाली बस मुँह नहि कतौ खोलथुन। कहाँ गेलू? आ कुछ नहि। लैट्रिन करो। अच्छा चलू लऽ चलै छी हम। ई कहाँ जेथिन? नहि हम लऽ कऽ जाइ छियनि। ठीक। आइ हम जेबै। आ, चलथुन बाबूजी, चलथुन तऽ। नहीं कनिया, अहाँ साथे नहीं जायब। अरे बाबूजी, माय के मतलब कनी मन घूमै छै, कनी हमरे साथे चलथुन ना। चल तऽ आओ। अहाँ साथे केना जइयै? अरे घर बार तो लगबै। आ, हम साइड भऽ जेबनि, चलथुन ई। चल जाओ, की करबै? चलत, उठत उठत। ठीक से जाओ, ठीक से। ओ आ, लौथ। लऽ जेबै ओरिया के। हाँ ओरिया कऽ ई बुढ़बा के मारि के मकइये में दऽ देबै हम। खाली ई कनथिन नहि आ केकरो कहथिन नहि। अबै छियनि। आ चलू बाबूजी, चलू। गदाइ गदाइ गे, हमर पुतहु केहन भऽ गेलै गे। गे पैसा के लोभ पर हमरा से के मारे ला चलि गेल।